पलखाक भयावह स्थितिसँ अपने परिचित छी आओर ओकरा बाद हमरा हमरा सब एखन नरुआर आबि गेल छी। नरुआरके ई वार्ड नंबर 8सँ हमरा सब एहिठाम शुरू केलहुँ हेँ। पछिला व्यू देबाक पाछाँ कारण ई छै जे किनको अङ्गना दऽ कऽ एखन हम जा रहल छी आओर एहिके स्थिति देख लियौ जे एहिमे ई जे माटि छै एकरा पाँक कहल जाइ छै, चिकनी माटि छै, बाढ़िमे सम्भवतः ई अबै छै बहि कऽ, आओर जकरा दलदल कहै छियै हिन्दीमे, जकरा दलदल कहबै से ई स्थिति छै। आओर ई देखा रहल छै जे एहिठाम पानिके दाग, मतलब लगभग 5 फीट पानि जे छै से घरमे छलैए। ई स्थिति छै नरुआरके। आओर एकटा घर हमरा सब जा रहल छी देखबैके लेल, जे अमूमन बाहरसँ अगर ओहि घरके देखबै तऽ एकटा जे सामान्य घर होइ छै तहिने बुझायत, ठाढ़ छै। आओर मुदा अन्दरके की स्थिति छै कनेक चमत्कारिक छै, ताहि दुआरे हमसब कोशिश करै छी जे ओहिठाम तक पहुँची। हम अपन वीडियो जर्नलिस्टके कहबनि जे कनेक सरिया कऽ आबथि, कारण जे जे स्थिति छै, जे माटि छै से बड्ड पिछड़ाह छै। तऽ हमरा सब आइ नरुआरमे छी आओर हम कहबनि कि आरामसँ की केना एखनो प्रायः लगभग 10-12 दिन भऽ गेलाके बाद एखनो एहिठाम भरि ठेहुन पानि देखैत हेबै अपने सब, भरि ठेहुन पानि छै। कोशिश ई रहत हमरा सब जे हमसब ओहिठाम पहुँची। प्रायः ओहि घर लग तक हमसब पहुँच चुकल छी, जे सामान्य एकटा जे घर होइ छै ई ओहने घर छै। आओर एहि घरमे एकटा चीज कहने रही अहाँ सबके जे खासियत किछु छै, तकरा लेल जे छै से हमसब एहिठाम एलहुँ हेँ। ओहिसँ पहिले राजीव जी कहबनि जे देखियौ एहिठाम एकटा बाथरूम छलैए, तकर की स्थिति छै, ओकरा हटा देने छै, मतलब पानिके जे बहाव छलै, जे रेत रहै, ताहिसँ ओ जर्जर स्थितिमे भऽ गेल छै। आब कोशिश करै छी जे हमसब एहिठामसँ ऊपर जाइ, ऊपर जाइके कोनो रस्ता छै नहि, तऽ एहिमेसँ हम किछु आओर गोटाके सहयोग लेबनि। राजीव जीके कहबनि कनि अहाँ एम्हर आबि जाइ आओर एकरा अहाँ शूट करी। अहाँके नहि, हाथ अहाँ छोड़ि दियौ, कनेक हमर माइक जे छै से हम हिनका, अहाँ माइक कनेक हमर पकड़ने रहब। चलू चलू, अपने माइक हुनका दऽ दियौ। तऽ ई स्थिति अइ लगभग नीचे हम एहि दुआरे जे ई पूरा घर ठाढ़ छै, मुदा एहिके नीचाँसँ जे माटि छै से लगभग 10 फीट माटि निकलि गेल छै एहि घरमे सँ पूरा। तैँ हम एहिठाम तक आयल छलहुँ हेँ आओर बड़ा मुश्किल छै एहिठाम। कनिक माइक पकड़ू। ई स्थिति अइ, प्रायः हमसब जेना तेना कूदि फानि कऽ एहिमे आबि गेल छी। आओर ई देखियौ जे ई घर ठाढ़ छै, ई जतेक पिलर छलैए ओहि पिलर पर जे बीम छै ओहि बीम पर जे छै से ई घर ठाढ़ छै, आओर बाँकी जे स्थिति छै से अपने सब देख सकै छियै जे कोन तरहक स्थिति छै आओर अन्दरके की स्थिति छै, सेहो हम कोशिश करब जे ओहो देखिए अपने सब जे पूरा घर जे छै एक तरहसँ खोखला भऽ गेल छै। आ बस ई स्थिति छै। कनेक एम्हरो हम राजीव जीसँ कहबनि जे कने एम्हर आबथि आओर एम्हर आबिकऽ कोन तरहक क्षति भेलैए से अपने सब देख सकै छी। एम्हर एहि घरमे माल जालक लेल भूसा सब जेना राखल छलैए तऽ ओकरा सभक जे स्थिति छै से की स्थिति छै से अपने सब देख सकै छियै। तऽ एहिके बगलवला जे घर छै ओहो घरके प्रायः एहने स्थिति छै जे घर तऽ ठाढ़ छै, जे बाहरसँ अगर एहि घरमे अगर नहि अपने आबी तऽ तखन तऽ बुझाइ छै जे बहुत सुन्दर घर छै जे एकदम ठाढ़ छै, मुदा अन्दरके एहिमेका स्थिति जे छै से किछु एहन स्थिति छै जे लगभग कतहु 5 फीट, कतहु 4 फीट, कतहु 10 फीट, एहि तरहेसँ पूरा अन्दरसँ माटि निकालि लेल गेल छै। कोन तरहके स्थिति, ऊपरसँ जे उमस छै, उमसमे मुश्किल छै काज केनाइ, ततेक दिक्कत छै। तऽ ई एखुनका वस्तु स्थिति अइ नरुआरके। ई 13 के रातिमे एहिठाम छड़ अहाँ सबके टूटल छल, तऽ ई ग्राम कचहरी से मतलब सरपञ्च जे छै से के कार्यालय सरपञ्चके ई घर छनि, तऽ की जेना ई कहलहुँ जे एकरा ई जे टेबल छलै एकरा बचेबाक कोशिशमे अहाँ सब लागल रही कि तखने देवाल खसल रहै, तकरा विषयमे हम जानऽ चाहब। ग्राम कचहरीके जे किछु सामान छै, 2टा टेबलके अलावा प्रायः सब भसि गेलै, एकटा कागजात नहि बचल छै। आओर सरकारी सुविधा नामक अखन तक जे समय बीतल हन सरकारके कोनो उपयोग एहिठाम नहि छै। जँ पब्लिक फील्डिंग मदद नहि रहितै खानासँ लऽ कऽ अनेक सुविधा तक, तऽ एहिठामक पब्लिक जहिना मछली तड़पि तड़पि कऽ मरै छै तेना मरि सकै छल। तऽ कहलक जेना काल्हिखनी सुशील मोदी एहिठाम आयल छलाह, कलेक्टरके एहिठाम दौरा छलनि हन नरुआरमे, तऽ की मतलब सरकारी कोनो तरहक मदद एखन तक नहि भेटलै? एक पाइके एहिठाम सरकारके कोनो फायदा नहि छै। एकटा पानिके सुविधा नहि आबि रहल छै सरकार दिससँ, बुझलियै ने। सरकार आयल छलाह, जतऽ अयला अयला गेला, लेकिन जाहिठाम मेन जगह छै से थोड़े देखै लेलखिन। ओ तऽ के कहै छै, ओ तऽ आकाशसँ सर्वेक्षण कऽ कऽ अपन गेला। एहिठाम मुनिहार तऽ मरि रहल है पानि बगैर, तऽ हुनका थोड़े सोचै। तऽ पब्लिक सुविधामे से मनुष्य जी रहल है जे पब्लिक साइडसँ आबिके पब्लिक सुविधा देलकै हँ। जे जे बाहरके जे लोकसभ जे अपन समाजक लोक छथि चाहे जतऽके रहथि, तऽ हुनका सब दिससँ कोन कोन तरहक जे छै से सुविधा भेटलै? जेनाकि खानाके सुविधा भेटलै, पानिके सुविधा भेटलै हन, कपड़ाके सुविधा भेटलै हन, किछु लोकके टॉर्च वगैरह सुनलियै हन जे सेहो भेटलै हन, हँ, पन्नी भेटलै हन, यानि अन्यथा बहुत अथी इत्यादि चीज ओकरा भेटलै हन। तऽ लोटा थारी सेहो सब सब देलखिन हँ पब्लिक सब, लेकिन गवर्नमेंटके 5 पाइके सामान ककरो प्राप्त नहि छै। एहिठुनका पंचायतके मुखिया के छिया? राखी चौधरी। राखी चौधरी केम्हर छनि हुनकर घर? अच्छा, दक्षिण घर छनि। तऽ की मुखिया के दिससँ सरपञ्चसँ सम्पर्क नहि कयल गेलनि जे एहन आपदामे छै से पंचायतमे? कोनो सम्पर्क नहि छै। अच्छा, मतलब कए दिन पानि छलै एहिठाम? एहिठाम अहाँके 4 दिन पानि। 4 दिन तक जी। तऽ फेर सभगोटा ई एहि पानिमे घरेमे रहियै या फेर निकलि गेल छलियै? घरेमे रहियै सर, घरेमे रहियै। एन डी आर एफ के टीम नाव ताव जे आयल छलै से सब एम्हर? नहि सुविधा, नाव ताव सब सरकार हमरा सबके कोनो सुविधा नहि नाव सबके। ओ जे अहाँके टीम एलै ने, ओ टीम अहाँके पोखरि पर गेलै। ओहि पोखरि पर बुझायल जे एक दिना जे आदमी रहै छात पर, तकरा उतारि कऽ कोनो जगह धरेलकै। ओकर बाद कोनो ओकरा सुविधा नहि छै। उमस जे तरहक छै एहिठाम, उमसमे काज केनाइ बड़ा मुश्किल भऽ रहल छै, ततेक पसीना निकलि रहल छै। किछु गोटे महिला सब छथि एहिठाम हमरा सङ्गे, आओर जे स्थिति छै से देख रहल छियै। पाछाँ जे घरसँ पूरा ई पूरा टोल अहाँके एकटा टोल जे छै से बहि गेल छै। एहिठाम 13के रातिमे छहर टूटल छलै। तऽ छहर जे टूटलै तऽ अहाँ सब इएह ठाम छलहुँ हेँ या फेर निकलि कऽ कतहु बाहर गेल रही? अन्दर छत पर छलहुँ। छत पर छलियै। हँ। कोनो सरकारी मदद अहाँ सबके भेटल एहिठाम तक? किछु नहि भेटल कि नहि, केओ नहि। एखन किछु नहि भेटलै। तऽ जहन मतलब पानि आयल छलै तऽ ओहिमे तऽ बड़ा देख देखलहुँ हम अहाँ सबके अङ्गना गेल छलहुँ हँ तऽ ओहिमे देखै छलहुँ जे 5-7 फीट पानि जे छै से अङ्गनामे छलैए। तऽ फेर तऽ ओहिमे तऽ सामान सब केना बचेलियै? सामान तऽ सबटा बर्बाद भऽ गेलै। सामान बर्बाद दहा गेलै, सबटा दहा गेलै। हेबे देखबै झंझारपुरसँ हण्डीसँ आनलियै। हँ, किछु नहि बचल। ने ड्राम घरसँ भासि चलि गेलै, तऽ किछु नहि घरमे छै, नहि अन्न चावल किछु नहि। एते पका कऽ ऋण के जे लोक सब सब जिया रहल यऽ सब्जी पूरी सरकार देबै चूड़ा, आ केवल बच्चा सब किलोल कऽ रहल छलै ऊपरमे छत पर। किछु नहि बचि सकल। जहाँ आबि कऽ देख गेलखिन अपन कोइ नहि किछु। सरकारके तरफसँ किछु सहयोग नहि मिल सकल। मुखिया आओर किछु मदति करितथि, सेहो नहि केलथि। मतलब एहिठाम जे सहयोग भेलै से बाहरके जे अपन समाज सब, बाहरके समाज सब जे छै। 15 गोरा मिल कऽ गाँव गमाइसँ दऽ जेबनि, उहे पूरी नाश्ता सब दऽ जाइ छै। तऽ कए दिन जे छै से अहाँ सबके मतलब रहऽ पड़लै पानिमे? 4 दिन पानिमे रहलियै, मगर किछु नहि बचल, सबटा चलि गेल। हँ। एहिमे सबसँ बेसी दिक्कत कथी होइ छलै? हमरा लगैए जे पानि पीबाक जे पानि छलै तकर पानिओ नहि। पानि अहाँके सरकार पानिओ नहि मिलै छलै, बिसलेरी वाला पानि मिलै छलै। बिसलरी वाला पानि एलै तऽ हमसब जबरदस्ती हुनकासँ कहलियनि 2-4 गो बोतल बेसी कऽ दिअ जे हमसब बच्चा आरके प्राण बचायब, जे जाहिसँ सहयोग कऽ कऽ अहाँ सबसँ हम जीबी। तऽ ई वस्तु स्थिति छै, कारण दावा दिल्ली पटनामे बहुत रास कयल जाइ छै, हवाई सर्वेक्षण होइ छै, एरियल सर्वे होइ छै, लेकिन जमीन जे छै, जमीनके हकीकत इएह छै जे एहिठाम ई जतऽ हमसब बात करै छी ई सब पंचायत मुख्यालय छै, अर्थात ई सरपञ्चके घर छनि, ग्राम कचहरी एकरा जे छै से कहल जाय, पंचायत मुख्यालय नहि, ग्राम कचहरी एकरा कहल जाय। आओर ग्राम कचहरीमे जँ सरपञ्च सब अगर ई बजथि जे एहिठाम कोनो तरहक सरकारी सुविधा नहि छै, तऽ कोन तरहक सरकारी उपेक्षा छै ई अपने सब देख सकै छियै। कारण हम बेर बेर एकटा चीज कहैत रहै छी जे चैनलके टी आर पी चाही, आओर टी आर पी मतलब ओहन टी आर पी चाही जते काल पानि रहै छै तते काल पानिमे आबिकऽ फोटो खिचा लिअ। हमहूँ सब चाही तऽ भरि मर्द पानिमे जाकऽ फोटो खिचा सकै छी, मुदा ई जे दुःख दर्द छै, कारण जँ जँ पानि घटै छै जिन्दगी ततऽ मुश्किल भेल जा रहल छै। एहि दुआरे जे एक दिस अपना आपके ठाढ़ करबाक जे छै से जद्दोजहद, तऽ दोसर दिस ई सब जे मतलब ई संतप्त छै, मतलब एक तरहसँ कही जे ई सब शोक संतप्त संताप एकरा कहि सकै छी। तऽ एहि परिस्थितिमे स्वयंके ठाढ़ करब जे छै से बड़ा मुश्किल छै। तऽ बहुत एहि जगहपर अयलाके बाद बड़ा भयावह हमरा सबके स्थिति बुझना जा रहल। ई तऽ नरुआरके एकटा टोल छै, ई वार्ड नंबर 8 छै। दोसरो दिस हमसब जाइ छी आओर ओहिठुनका की केना वस्तुस्थिति छै तकरोसँ जे छै से हमसब अवगत करबै छी।